नमस्कार और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै जे एकटा वीडियो पर एकटा लाइक जरूर करबै। बड़े बोर्डिंग स्कूल में पढ़े ले आबै छी, बुझै छी तू चिन्हबी फोटो चित्र सबके चिन्हबी या तऽ कहै छियौ। हम अपना कहियो नहि स्कूल जाइ छियै रे, कहियो ने करिया अक्षर बुझै छियै हम केना पढ़बै आ की पढ़ना छै आ नहि पढ़ना। या तऽ देखै छी गुरु महाराज भेलै ई, एकरा प्रणाम कर। देखै छी ने महाराजी छियै, गोर लग, गोर लगेना या या तऽ देखा दै छी। देखै छी सरस्वती महारानी छै, गोर लग, गोर लग। हे सरस्वती महारानी, अपना तऽ कुछो नहि जानै बुझै छै, हमर धिया पुताके एक रति सुधारि दिअ। चल कोना रहै छै मास्टर सब रे? रहै छी यौ भगवान छै, कोन भगवान गोर लागि गेलै, गोर लागि गेलै, बूढ़ भगवान कहै छियै। चल चल आगू चल। मास्टर साहब कोना छियै यौ? बैठ बैठ बैठ। हाँ जाओ ना। ओतऽ बैठल छियै। प्रणाम मास्टर साहब। नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम। बैठल की बैठबै हमरा सबके, हम खड़े रहब बुझलियै। की भेलै, की बात? कहलहुँ की हँ, पिछड़ी वर्ग के छूट देने छियै। हँ छूट देने छियै ने? हँ कहियौ ने। ओहिमे हमर बचबाके नाम लिख दियौ सर। हे हमरा आरके इएह उपाय नहि यऽ, खाय पियैके बड़ा समस्या छै, गरीब छियै बुझलियै। अरे तोहर मन कहै छौ स्कूलमे पढ़ै लए? हँ तोहर साथी जान सब मारै छौ? छै हमरा 8 दिन से कहै छै पापा सब हमर संगबे साथी ओहिमे पढ़ै छै, हमहूँ ओहिमे पढ़बै। तऽ देखी एकरा कपड़ा किया नहि सिया दै छै? ओते जुमै छै कपड़ा सिया देबै धीरे धीरे, ककरो मे जान हर मे खटबै अच्छा तऽ तऽ हेतै। ठीके छै, एके बेर हमरा स्कूल के ड्रेस बना दिहे एकरा। बना देबै हम, बना देबै अपना जतऽ से खटि के एकरा मेंटेन कए देबै हम पूरा। हँ हेतै हेतै। जे छै ने एहिमे हम पढ़लहा विद्यार्थी, एहन एहन शिक्षक सब मास्टर सब छै एहिमे जे बुझि लियौ जे कोचिंग सहित होइ छै एहिठाम, बॉर्डर्स करेबै सेहो हेतै। हँ आ नहि औकात जे लगेमे घर यऽ तऽ ओहूठाम से आबि कऽ घरो से पढ़ि सकैए। घरे से एतै जेतै मास्टर साहब, हमरा कथी लए खर्चा हम दै छियै? हमरा सबके तऽ अपने एक दिन खाइ छियै, दू दिना भूखल रहै छी। गुरुकुल शिक्षा सदन हमर स्कूल के नाम भेल। हे मास्टर साहब गोर लगै नहि, छी नहि, अहाँके, गोर पैर लगै पकड़ै वला छियै। अरे तोरी के पैर पकड़ै के आहार कोन के लेल बात? आहार हम के लेल अपना तऽ धिया छूटो पुता छै ने। खातिर खोललियै। हमर बचबा के कनि नीक से शिक्षा दए के पढ़ा लिखा दियौ हे, 2 पैसा कमेतै कतौ रहतै ने तऽ लोग भए जेतै। हमरा सबके ठकि लै छै हाथे हाथ, कोनो आदा जाइ विद्यार्थी छियै। यौ सर, विद्यार्थी कथी छियै से बुझलियै? देश के भविष्य छियै, देश के भविष्य छियै। जय हो जय हो मालिक। हे ई जे छै ने से एकरा अखनी जे पढ़ेबै नहि, अखनी बहुते एहन लोग छै जे पढ़बै लिखबै पर ध्यान साफ नहि देने छै। हमरा सबके लेकिन स्कूल के बच्चा सब- मुँहो नहि देखना छियै कहियो, गरीब रहे माय बाप नहि पढ़ेलकै लिखेलकै। धनिक स्कूल तऽ सब दिन छै छै ने, नहि जुमै जाइ नहि। छलियै, जुमै नहि, सिलेटो किनै अहाँ लए तऽ ओहो नहि। 4 रुपया में 2 रुपया दए कऽ बच्चा के पढ़ा लेबै। हँ लेकिन पढ़ेबै। ओहि दिनमे 2 रुपया भेटनाइ मुश्किल रहै, ताहि दुआरे बच्चाके जे छै ने से राखि दियौ, ठीके रहतै, एहिमे नहि कोनो बात छै। नाम लिख दियौ ने, नाम लिख दियौ ने। जन्म धरता तनम धरता लाभ नाम नहि छै, सब छै। लिख दियौ सर। लिख दे, लिख ने दियौ नाम, नाम ई लिख दियौ। बुझल यऽ अहाँके? कथी फी? एकरा जे एहिठाम पढ़ेबै हँ तऽ एडमिशन चार्ज अहाँके 125 टका लागत मात्रे, नाम लिखाय। दए दे मास्टर साहब, गरीब छै तऽ की हेतै, ककरो मे जान तान देबै ने, यहाँके दए दे 10-15 तऽ दिन। अहाँके एडमिशन चार्ज भेल ने। हँ और लगै छै? ई सरकारी नहि ने छै, अर्ध सरकारी छै, बोर्डिंग छियै। एहिमे पढ़बैके लेल महीना महीना पैसा घर से लागै छै। कहलकै दलित सबके नहि लगै छै पैसा मास्टर साफे साहब। नहि लगै छै, ओहिमे छूट छै। दलित के लगै छै लेकिन छूट कए के लगै छै, पूरे के पूरे नहि लगै छै। दए देबै जे 10-20 टका लगतै दैत 10 रहबै। 20 नहि, 700 रुपये महीना लागत। यौ मास्टर साहब कथी लेना करै छै, गोर लगै छी अहाँके, कतऽ से रुपैआ लाबै? 800-700 टका है, 200-300 मे गुजर काटै छियै। हमरा सबके बड कोशिश कए के कहलियै कनियो कोना पढ़ा के लिख लिखा दू ने मास्टर? बात ई छै कमे कथी जाके लिख दू ने। अखनी 10-10 टा टीचर खटै छै स्कूल मे, लगानी देखियौ ओते ओहिना नहि ने होइ छै। 34 लाख टका पड़ले है। अखनी तलिक मे पढ़ि चुकल छै 500 विद्यार्थी के एडमिशन भए चुकल छै अखनी धरि मे। कतऽ से लाबतै? कद मास्टर साहब, गरीबे लोग- जमीन सहित एग्रीमेंट बचे। सुनू ने कहै छी, कद गरीबो लोग चुकेबा? यौ गरीब से नहि चुकेबै, गरीब लोग के तऽ जहाँ धरि छूटे कए देने छियै। कहलियै तऽ छोट बड़न के जे छै से कनि बाप के डिस्काउंट करबै लै दे बेर मे हटा ने, आब की कहबै? एग्रीमेंट मे तऽ लिखऽ पड़ै छै ने। माफ कए दे, गरीब छी कतौ। ई सरकारी एहन हाईलाइट स्कूल देखलिए या अपना एरिया में? मास्टर साहब देखलिए? हमर बचवा नहियो पढ़तै तबो ने स्कूल चलतै, तऽ एकटा के छूटे कए देबै तऽ की भए? आब अहूँ से यदि ओहू से गरीब आबै, हमरा से गरीब दुनिया में के भए? ए अहाँ तऽ ओ कपड़ा पैंट शर्ट पिन्हने छियै, की देलकै? भंगलाहा गमछा पिन्ह के आबै छै लोग। मांगि के लेलियै, मांगि साड़ी और मांगि के लाबलियै। ओ बात तऽ बुझलियै, आखिर खाइ छियै ने यौ, 10 दिन काम करै छियै ने, 1 महीना काम करै छियै ने, पैसा एक दिन के रोज बुझबै हम नहि गेलियै कमबै लए, एक दिन बच्चा के के मात्र। भविष्य के लेल अपनो विकास करतै तऽ नहि कोनो बात। मास्टर हे देश विदेश खुगलै या धिया पुता नहि पढ़ल लिखल रहतै, हमरा सबके देखै छी घर के तोरा घर। हम हफ्ते में नहीं ने कहते, एक महीना के टाइम दै छी। अहाँ 20 दिन तऽ 25 दिन काम करै छियै ने, लेबरे में खटै छियै, फेर खटै छियै ने। कहाँ लगै छै आइकाल्हि काम मास्टर साहब? आइ काल्हि नहि लगै छै, लेकिन खटै छियै ने यौ। हँ। तऽ ताहि दुआरे एक दिन बुझबै हम नहिए खटलियै, एके दिन के खटला बुआरे। देबै ने तऽ बच्चा के भविष्य बनि जेतै। हे छोड़ि दे बुआ रे, स्कूल में नहीं पढ़ा सकबी, कतऽ से लाभ होतै पैसा? हाँ एहि स्कूल में तोरा कोन जीत लागि गेल छौ ये स्कूल में? चल सरकारी में नाम लिखा देब, कतौ पढ़ैये के ने छौ तोरा? ओहि स्कूल में नहीं छै इंग्लिश में पढ़ाइ। इंग्लिश में पढ़बी मास्टर? पढ़े वाला विद्यार्थी छै, कथी लकर भविष्य खराब करै छै? हमर बच्चा के कोनो भाजे नाम लिख दियौ। नाम तऽ लिखिए देब, तब 700 लगै छै ने तऽ अहाँके 500 देब यौ। हमर हम बौआ कहाँ कहै छी? बौआ कम्बा लगतै ने, यहाँ के हम पाइ पाइ जोड़ के दए देबै लिख। आब तते दूर के गप कहै छियै ने, जाबे ओ कम्बल लगतै 18-20 साल के तब हमरो स्कूल रहतै कि हमहूँ दोसर कनि मास्टर साहब कामे मत कर दियौ ने, एते कहैया तऽ कनि गरीबो लोग के बात बुझू ने यौ। केना अगर बुझबै? केना के बुझू? 10टा टीचर खटै छै, कनि कामे मत कर। 20,000-25,000 महीना छै एकटा के। कोनो एना ओना मास्टर छै? एना ने कहै छी। इंटर बैचलर PhD केला मास्टर सब राखने। कनि प्रेम से बजियौ, कानि कलपि के कहियौ लिख देतै, धिया पुता लोग भए जेतै। आइ काल्हि नहि ककरो गिनै छै कोइ, जे पढ़ल लिखल नहि रहै छै कहै छै नहि पढ़ना छै, गुँ गीजै छै, ओ कुछो नहि जानै छै। ताहि दुआरे कनि कानि कलपि खड़े बोली नहि करियौ, पटरी लऽ करू अपना से कहियौ। मास्टर साहब गोर लागतै तऽ कनि लिख दम ना। मास्टर साहब मामतो नहि लगैया। बात एकेटा छै सुनू, ई जे कहबै जे जाबऽ नर्सरी से लए कऽ 10 क्लास धरि पढ़तै ताबऽ ओहिना पढ़तै तब नहि। कहियो कहियो पढ़ करब तऽ जाबऽ नर्सरी में 2 महीना छूट करा देब। कहियो कहियो दे मास्टर 2 महीना मात्र, कहियो कहियो नहि तऽ हम कतऽ से तिरबै यौ? हम कतऽ से तिरबै? मास्टर साहब एकटा विद्यार्थी कनि रह सब चीज पढ़ा देबै तैयो चल। ओ बात अहाँ कहलियै हम बुझलियै, लेकिन हमरो बात यदि हमर टीचर से बुझै तब ने, से तऽ नहि बुझै। यहाँ अपने में से 700 कमे लए लेब। हम अपना में से हमरा हेतै तब ने 700 हम कम लेबै। ओते विद्यार्थी सब पढ़ैया नहि दैया। अहूँ से यदि ओहो से गरीब चलि आबै, हमरा से गरीब कोइ छै? ओहू से गरीब चलि आबै तऽ हमर तनखो तनखो सब ओही में चलि जेतै। मास्टर साहब कनि मामत तब बुरले मरि गेलन के फिक्र में? कनियो राखि दियौ, प्रतिष्ठा बचा दियौ गरीब आदमी के। कनि 2 महीना छूट करा देब, जब अहाँके विद्यार्थी चटगर हैत फीस जाना लगत। जा तू 550 दिह, जा हटबा झट नर्सरी धरि तोरा हम फ्री पढ़ा देबै। मास्टर साहब कनि झाड़ियौ। अब कते झाड़ियौ, अब अपनो देहमे से झाड़ियौ। मारल आदमी कते मारबै, कते मारबै? छै कोनो है हमरा, छै कोनो है। 31 रुपया लए लेब ने तऽ? कते? 31 रुपया। ये तऽ 200 में नहि छै। कहि देलकै हमर भनसिया 200 टका दए दे मास्टर साहब। 200 टका? 200 टका दए दे। ई माने नियम के खिलाफ भए गेलै। हमर नियम नहि कहबै ककरो तरे तर से नहि ने होइ छै, हमरो तऽ देखबऽ पड़ै छै ने प्रिंसिपल। 300 लए लिअ, लिअ लास्ट। नहि, अंतिम उपाय कए देलहुँ, भए गेल। जाउ जाउ, 50 टका कमे दए हे सर। नाम की छै बुआ? आँय कथी? दसन लाल राम। ए दसन लाल राम। हाँ, ई की कहै छै जे हमरे। हाँ, हमरो नाम तऽ दसने छियै। दसने छियै बुआरो, ताहि दुआरे। की करबै बुआ रे? दे है भो कोनो स्कूल बात। आबिया ने पढ़े ला, मास्टर के गोर लगिए पहले तब स्कूल जिया। हमर स्कूल में सब चलि आबै छै एकदम फुल फे। हमरा अहाँके घर पर जाय तऽ विद्यार्थी के कपड़ा जे छै ने स्कूल ड्रेस वाला, कमती में एको सेट। तब यहाँ कनियो सहयोग कए देबै, दए देबै अखनी टटके कतऽ से, नहि तऽ गंजिए मे यही मे एतै। हम बहुत जोर करब ने तऽ हर डाँढ़ में चीज जे के है। फीता लगै छै। हर चीज के कोनो नियम होइ छै। सरकारी में कोई कहुना चलि छै, ताना नहि छै, सब विद्यार्थी के एक रंग का ड्रेस छै। दए दे, नहि बेमानी हेतै, की दए दे। था या फुल पैंट किन देब मास्टर साहब, अहाँके सूट किन देब बिहार से बाद हमरा। खबर रहतै अहाँ बुझे। मास्टर साहब तऽ चलै छी तऽ। हेतै हेतै, कोनो बात। काल्हि से याद बुआ। लाबऽ पड़तै ने। चल बुआ। मास्टर साहब दए दे। हेतै, दए देबै। आउ दए दे। हे हाँ एकटा बात बुझै छियै? कथी? बोर्डिंग स्कूलमे नहि छूट होइ छै। से तऽ बात नहि छै। ओ तऽ ततेक कान कलपि कऽ कहलियै जे माफ कए देलकै, ओते ओते कए कऽ माफ करै छै। तऽ बाप रे, बड़का बोर्डिंग स्कूल छियै ई। बोर्डिंग स्कूल अपना एहि इलाकामे कतहु नहि छै। एहिठिना तऽ जे पढ़तै ने, डायरेक्ट इंजीनियर डॉक्टर बनि जेतै। है कहै छै मास्टरो सब बड़ा तेजगर तेजगर छै, बुझलियै? चल बुआ रे। कोना सब दिन आबिया तू, कहियो ने कामे करिया। हम काल्हि से लेबरमे चलि जेबै भोरे से कटै लए। चल, हम ओवर टाइम भोरे कर। खा ले। नमस्कार, हम राम खेलन। यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू, ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै। आओर लाइक, शेयर, सब्सक्राइब करबे टा करबै आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।